हेलो रे कोढ़ी बा कुत्ता, तू छोड़ के केला मैसेज कैलिया? हे छोड़ी के है, हम करबे मैसेज। कथी ई तोरा बुते घंटा होतो? जो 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 जे मनुष्य करे के कर ग, ओते हमरा धमकी नहीं देतियो। तोरा सन सन छोड़ी केते अबै छै केते जाइ छै। कथी बजलिया? हमरा सन सन छौरी कते अभी आ जाइ है? कह दै छी बौआ, हमरा एन्नी ओन्नी के छौरी नहीं बुझिए, हम जेनी से क के धऽ देबौ। हाँ, हमरा भित्ता मिलतू हमरा से। कथी बजले है? तोरा जोरे केला मिलू गे? हमरा जरूरी नहीं तोरा जोरे मिले के, तोरा जरूरी तो तू मिल। हाँ हाँ हाँ, ई बदनाम भऽ गेल छै कहाँ दुनी। कथी बदनाम भऽ गेल छै गे? अलुआ के बदनाम भऽ गेल छै, अपने छम छम नचै छै तऽ जान तू। हाँ तऽ कथी तोरा घर एबो तऽ कथी तोरा मतारी से हमरा डर लगैया? ए ओहन जे हौ ने तोहर मतारी, अब मतारी के धमकी दै छै कि तोरा मतारी बुद्धि होती हमरा कथी के कुछो न करे सकतू मतारी। जानै छी कि नहि जानै छी? सार नेता के बेटा छियै, एहन फुकान जे फुकतू ने हमर बाप कि सार ऊपरे उधिया देतू तोहर मतारी। कथी बजलिया? फुका ने फुका देबी रे कुत्ता, एक बाप के बेटा छ ने त तू हमरा से मिलया? ए कत हमरा घरे या ना घरे। त के तोरा से डराई? आ पहिने जुत्ता से मारबू तोरा। ए तू हमरा जूता से मारबे? कह कह कतई आवे के है अभी के अभी? अबू बोल तोरा घरे? ठीक ही ले रख रख, हम तोरा घरे अबै छियो। सार के नतनी कथी बुझै छी तोरा से हम डरा जेबै से? देखू बौआ, जे जेना छलै अहाँ सबके हमहूँ बुझै छलियै, लेकिन आब अहाँ अपन घर द्वार पकड़ो आ हमर बेटी हमर घर द्वार पकड़तै। से केना होती से ओकरे से पूछी ना। कह दै छी माय, जे कह के से हमरा कह, ओकरा तू कुछ नहीं कही, नहीं त जेनी से कह के धऽ देबू हम। मतार जोरे एना क्यों बात करी है? आय आइ ओइ लड़का के चक्कर में तू हमरा जोरे बदतमीजी करी छे, भूल गेली उ दिन सब? कोन दिन? हम भूल गेलु हर एक दिन। माय कह दै छियो, हमरा नहीं तोरा छोड़े पड़तौ त हम छोड़ देबो, लेकिन ओइ लड़का के हम जिंदगी में नहीं छोड़ सकছি, बुझले ना? देख बेटी, अपन जिंदगी अपने से बर्बाद नहीं कर। आगे तू हमरा सिखेबे कि हम अपन जिंदगी केना बर्बाद कर सकते केना अथी? हम तोरा जरे रहबो ने त हमर जिंदगी बर्बाद भ जेतै, लेकिन ओकरा जरे रहबे त हमर जिंदगी नहीं बर्बाद होतै। आगे रसीली, अभी हम फीका भ गेली आ ई तोहर अपन भ गेलो। आइ तै दिन में हमरा कहे माई तोरा लागी हमरा जकरा छोड़ो पड़ती हम छोड़ देबो, लेकिन तोरा नहीं छोड़ सकै छी। लेकिन आइ तू जब हम ई चुने वाला बात एलो तू हमरा छोड़ के ओहि लड़का के चुनै छे गे। तोरे चलते हम अपना साई से अलग भ के रहली, लेकिन आइ तू हमरा छोड़ै छे, हम कतऽ भ के रहबै गे? ई समाज में हम केना मुंह देखबै? कोन को विचार करै छे? देख माय, जे तोहर कर्तव्य छलो से तू निभैले माय वाला, अब हमर जे कर्तव्य है से हम निभबै। अपन बॉयफ्रेंड के साथ देब कि तोहर साथ दियो? बक ठीके है बौआ, की हमरा बेटी से बियाह शादी करे के विचार हब कि केना? आ ओहिमे विचार करे वाला कोन बात है? अभी हम कतऽ रखबी ओकरा से हम अभी बियाह सियाह करिए? रह दियौ ने, जेना चलै छै तेना कुछ दिन चलऽ दियौ। पप्पा सबसे पैसा तैसा मंगबै तऽ होती तऽ लऽ के भागि जेबै। नहीं नहीं, एहि घर में हम एक मिनट नहीं रह सक छियै। जाहि घर में हमर बॉयफ्रेंड के कोनो इज्जत नहीं रहते तहन हम रहबै? हम नहीं रहबो, हम जाइ छी, हमरा लऽ चल। गे बेटी, जाय लगी तऽ जैबे कर, तू अपन जिंदगी के अपने हर एक चीज कर सकै छे तऽ हमरा तऽ कह के कोनो मुँहे नहीं रह गेली। आब एगो कम से कम वीडियो बना दे जे लोग हमरा पूछत कि तोहर बेटी कतऽ चलि गेलो, ताकि उ वीडियो हम देखा दे। कैला हम वीडियो बनायु गई? आगे कैला हम वीडियो बनायु गे? हम तोरा वीडियो बनबे वाली नजर आबै छियौ? हम तोरा त्यागै छियौ, तोरा छोड़नाइ मंजूर कर छी। अपना बॉयफ्रेंड के लागी तोरा छोड़ देलु, आ वीडियो बनेबू हम? आ फंसे वाला काम कर छी। चल बे चल। जो तू खुश रह, है समाज से जे हमरा ताना सुनऽ पड़ती तऽ हम तऽ सुनबे करबै, कैला गार्जियन छियै ना। दुनिया जहान तऽ हमरे दुख देतै, जे रीति चलि आयली से न होती हमरो साथे। एते दिन मात्र सुनै छलियै फल्ला के बेटी भागि गेलै, चिल्ला के बेटी भागि गेलै, आइ हमरा साथे एते बड़का घटना भऽ गेल। हम तऽ कोनो समाज में मुंह देखबो लायक नहीं रहली। हे भगवान, आब हम बड खुश छी अहाँ जरे। हे, कथी खुश छी अहाँ? दिमाग नाम के चीज नहीं है कनिको? आइए दिमाग के कोन बात है एहिमे? अहाँ दिया कोई गलती कहती नहीं तो हम उ बर्दाश्त नहीं कर सकै छी। अहाँके 75 बेरी कहने छी कि कुछ दिन औरो कंट्रोल करके रहू, तऽ नहि ई करब उ करब आ लू ने भेल ना। हम कथी करता? हम अहाँ के नहीं छोड़ सकी छलिए नहीं। कथी हमरा नहीं छोड़ सकैत रहलियै? आब भेल ने बढ़िया, आब हमरा पकड़े के कथी करब? अहाँ कतऽ जेबै, की करबै आब? एँ? कतऽ जेबै? आँय, कतऽ जेबै? अहाँ जतऽ लऽ कऽ जेबै ततऽ जेबै हम। अहाँ अपना घरे चलू ना। ई हम अपना घरे लऽ के जाइ छी। हमर बाबू नेता है, जानबे करै छी केहन आदमी है, आ वोट आवे वाला है। एहन घटिया काम हमरा बुते नहि होत, हम अपना घरे लऽ के न जायब। ये कथी कहलियै? घरे लऽ कऽ नहि जेबै? नहि अहाँ हमरा, अहाँ अपना घरे लऽ कऽ जेबै नहि, हम अपना घरे जा सकै छी कथी? हम तऽ बीचेमे फँसि गेलियै। ओ अहाँके गलती है तऽ यहाँ सोचू केना रहली मतारी तऽ बजित किनका बर्दाश्त करके रही तऽ की बच जैतै? अहाँके कथी रहली करे? हम 1 से 2 साल बर्दाश्त करके रहू तब तऽ बियाह करबे करब, लेकिन ओ चीज अहाँके बर्दाश्त भेल नहि, अहाँ विवाद कर लेली आ दिमाग खराब करैत रहै छी अहाँके। ये हम अहाँके कते दिमाग खराब केले। अखन रास्ता पैरा नहि झगड़ा करू, चलू अपना रूम में। रूम में? रूम में हमर साथी सब कथी कहतै? कथी कहतै? जस कह के रहतै से कहि लेतै। चलू चुपचाप। तू हमर राम प्यारी कह छु तोरा खो खो त मन पदरायु दछिया है आय भागो त हमरा सन के मलकिनी मिलबो नहीं करतो। आगे राम प्यारी रुस गेलही? दूर लोक आदमी से परेशान रहे, हम तो गाय माल भैंसी से परेशान छी। ई सौतीन बेरी बेरी रुसबे करी, आब खैबे नहीं करते। केना एकरा मनैयै देखो ना। ये ये उछनरपुर वाली दीदी, कनिका रुकू तो, एम्हर आउ ना। कथी कहै छी कनिया, कहा ना। आइए दीदी, ओहि दिन बड़ बेटी के बड़ाई करैत रहियै आ आइ केना बेटी मुँह पर थूक धऽ कऽ भागि गेल? ये कनिया, आब ककरो मन के बात हम पढ़ि सकै छियै? जते विश्वास अपना बेटी पर कयने छलियै, हमहूँ नहि सोचने छलियै जे हमर नाक कान कटा देतै। ये ओते पॉलिसी नहीं मारू अभी। अहाँ सब तो अहीं के चढ़ायल बढ़ायल हब। बाबा बेटी के बेटा जकाँ खुले आम उदंड छलियै छोड़नी। आब कथी करियै, बेटी तऽ माथा पर कलंक बोका के चले गेलै। आब ओकर जिंदगी, आब ओ जेना के जियै। हे बक कुमार बेटी के जोना छूट देबै तऽ केकर धिया पुता सुधरल रहतै? अहाँ के देख कऽ तऽ हमरा आब घिन लगैया। आब घिने लगी छौ तऽ हम कथी करियै? बाले बच्चा कपूत निकलतै ताहिमे मतार बापके कोन दोख? अही लागी बजेने छला। ये कैला भी तऽ अहाँ बेटीके गलती बनबै छियै। अहाँके तऽ कहाँ सब चीज मालूम छल, अहीं अपना बेटीके कहै छल से जो छाड़ा पटो। है कनिया, जानी तऽ सब बात छलियै, लेकिन हमर बेटी हमरा से बिना पूछले कोनो एहन गलत काम नहि करै छलै। लेकिन हम नहि जानलियै कि जाहि दिन जे हमरा ओहि छौड़ामे चुनऽ पड़तै तऽ हमर बेटी हमरे छोड़ि देत आ ओहि छौड़ेके चुनि कऽ चलि जाइत। ये बेटी के चलते तऽ अहाँके साइती आगि नहीं हबा आ उहे बेटी अहाँके आइती आगि के चलि गेल। नहीं देखियौ ने, अभी तक कुछो नहीं भेल बेटी के। अहाँके तऽ कुत्ता सन के हालत होत आ लास्ट में जाकर नहीं पीनी बेचऽ पड़त आ नहीं तऽ 2 नंबर काम करऽ पड़त। हे कनिया, एना नहि बाज। निकलू एतऽ से। खराब आदमी सब, इएह सब तऽ गाँव के बिगाड़ देने। एकटा बेटी नहीं सम्हरली एकरा बुते, ई कथी लोक के सुनबै अयलै या? भैंसियो सबके सानी तऽ बोझे देलियै। आब जाइ छी घर ही, भूखो लागि गेल। हँ, एहि मोटर के पानी से खेत रोपतै। कनी ऊपर से पानी बरसाबू, जैसे कि किसान सबके राहत मिलतै। भाई, खेत मत पूछियो। हम आइयो। हां यार, कथी कहै छी? रे गरैया, तू एला खेत पटबी छै, अपना गांव में कथु भेलै से मालूम हो तोरा? कैला, कथी भेलियै से? रे सार, उछले बल के बेटी भाग गेली है आ ओकर बेटी कथी कहल की है अपना बता दे के तोरा छोड़ देबे तो छोड़ देबे, लेकिन अपना लफर के ना छोड़बे, जे बात कहल की है। अरे, वही छोरा जोरे बियाह कर दी से? रे सार, बियाह नहीं करते, 2-4 दिन पैसा है तो घूमते स्मोच करते आ बाद में अपने छिछियार घूरते हमर से हमर। रे दोस्त, उछनरपुर वाले अपना बेटी के खुद बिगाड़ ले छलिए, खुला छोड़ देले छली, तो ओना करबे करती ना। गुस्सार शादी थी अइले छली, बुझले? ताले भागिए गेली तऽ हाथ जेहन साफ करती ना। ए दोस्त, ठीक अइले तऽ हमहूँ छली, लेकिन आब की करबी? भाग गेली तऽ जाय दही, आब खुश रहती अपने। खेत बाट गेलो? हाँ, वहाँ देखी छी, वहाँ पटबी छी खेत या। आ कहलू की कनी हमरो खेत पटा दिए हे। हाँ, होते होते, पहले हमार ना पाटे दही। बहुत तोरे पास तो हमें पटा दिए के होते। ये मणिपुर वाली भौजी, ये निकलो ना, यानी मिर्चाई आनि देली। यो अबै छी ल। देली बच्चा अहाँके। कते नीक तऽ ह। ये ये ने मिरचाइ आनि देतै। तऽ कते नीक ह, देखियौ तऽ कते नीक ह। आइए बौआ, एगो बात पूछू? हाँ भौजी, पूछू ने। बैठू ने, कहै छी। कहू। आइए उठन बाल के बेटी कहाँ भागि गेलै? हाँ ये भौजी, पूरे गांव फुसुर फुसुर है, बुझाई भाग गेल है। आइए काने उठन वाली जानैत रहली अपना बेटी बारे में? हाँ सही बात, उछनरपुर वाली बियाह उआ कर दुआरे भगा देलके बेटी के। आगे दैया छी, एहन कहूँ मतार बाप भेलै, केना बेटी के भगा देलकै ये? हाँ ये भौजी, छोड़ू, जेहन कैलकी तेहन भोगतै, अपना सबके कथी है। हाँ ये कथी हेतै, छोड़ू हटाउ जे के। नहीं भौजी, तो हम जाइ छी। ये ढौआ लऽ लू ने। नहीं ले, 20 रुपया लागे। लऽ लू ने ये। आगे कथी मुड़ी पर आधे से आय आ सब करना तो तोरे हो। आइ हो भैया, कथी है हमरे सब करनामा, एहिमे हम कथी कैली से कहत तू? आगे बेटी के तो तू सिखेने छी आ कुमार में एना करी है? हौ भैया, सब कोई हमरे ऊपर इल्जाम लगबी है। कौन बाप मतार चाहती जे हम अपना बेटी के भगौरी पदौरी बना दिए? इहे न सोच के कहलिए जे बेटी कोनो लड़का पसंद पड़तू तो हमरा कहत, भागत नहीं, नाक कान कटाइत नहीं। लेकिन वही चीज के हमर बेटी गलत फायदा उठा लेलकै, तो एहिमे हम कथी कैली से कहत? चुप बस, सतपति बनी छे। आगे कौन मतारी अपना बेटी के छूट देने रहते हैं? आ तू तो देने छी। हौ भैया, हम तो छूट अही लागी देने छलिए जे एगो बेटी हबा, हाथ से बेहाथ नहीं भ जाए। आ वो न तोहर मेहमान तो हमरा छोड़े देले है, डर हो छल कहूँ बेटियों न छोड़ के चल जाए। आ तोरे दुनू कारण से मेहमान दूर है। हो भैया, बड़ बढ़िया तू ओहि लागे एहन समय में। एक तो कहियो हमरा दूरा दरवाजा पर अबे नहीं छला, आ अबो कैला ग तो उल्टे हमरे गलत बनबै चा। तोरे कारण से गांव में चल नहीं दैया। अब कहे है कथी से बौआ के भंगनी भाग गेलिए, गांव में चल नहीं दैया। हुओ न, अब जे हुआ के छलै से तो भ गेलै। अब एहि लागत तऽ चाय पानी हम बनबै छी, तू पिय। आइगे तू चाय नाश्ता के बात कर छे, तोरा दूरा पर तो पानी न फेंकबो। एगो बात सुन ले, हमारा तोरा रिश्ता खत्म, आ तू यारी हम यारी। केहन बात भैया हो? ओ बंगा भैया, हे भगवान, ई सब एहि रसीली के चक्कर में हुई है। एहि छौरी के चलते हमर नैहरा ससुरा सब छूटि गेल। कोन दिन देखऽ पड़े हमरा से नहीं जान। ततने गांव समाज के लोग हमरा चलऽ नहीं दिया रास्ता पैरा। आई हमर नैहरो छोड़बा देलक ई छौरी। अपने तो वही छौरा जोरा ऐस मौज करैत होत, आई जा हम नर्क के जिंदगी जिए छियै। सब ऊपर वाला देखै है।